लोक सबके धिया पुता जन्मावल होय है, लेकिन पालन पोषण करते तैला नहीं होय है। तैला है के छुच्छी लुती लग लग घर में। एकेटा में हम परेशान भेल छी, एकेटा में पर दवा भेल छी। देखो त आ से ही मन सा गेल गोबना कहै छै जुड़वा होय न दही बलुआ, जुड़वा होय न दही। मोर बेटी के 2-3 दिन से पता नहीं की भेल है नहीं भेल है से नहीं जाए। नहीं तो दूध पिए है, नहीं पानी पिए है, नहीं सेरलक्स खाए है, खाली कनैत रहे है, कनैत रहे है के परेशान भेल छी हम। गो बाबू नहीं हो ना कहे लगे बेटा के नहीं कानू न कहे। हे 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 मर्दवा रे टुनकी वाला रे बाबू ने हमर सोना है, नहीं कानू नहीं कानू बेटा नहीं कानू गो नहीं कानू नहीं गो ना। हे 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 बाबू ने हमर कुछ नहीं होते, कुछ नहीं होता, ठीक भऽ जेतै हमर बच्चा, ठीक भऽ जेतै, ठीक भऽ जेतै। हे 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 रे मर्दवा रे, एकरा कुछ नहीं फुराई, कुछ नहीं फुराई। उठली हे, उठली हे, बच्चा फकर रहल है, फकर रहल है, कुछ खाए है तो हम नहीं क्या पिए है। करेंगे? खपकर रहा है फकरे है तो जो ना डॉक्टर के बजा के ला ना देखा। तो यहाँ से हमर भेज बेटी दे, यहाँ से की कंगाल भेल? कऽ देलक हमरा। बाप गए यहाँ से भेज दे, यहाँ से सब कंगाल कऽ देलक हमरा ई। कंगाल कर देलिए हम, कंगाल कर देलिए। अगर अतबे छल पैसा के तो जन्मौली कैला कैला जन्मौली के बाबू के हमर के तंग छी एकरा से। कनैत रहै है। तंग छी। न न न ओ ओ हो हो हे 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 कनको माया दरक नहीं लगा, नहीं लगा माया हमरा दरक। कथी के माया लगा? खाली बच्चा हमर कोने तरह नहीं लगा माया दरक कनको। हे जोना डॉक्टर के बजा से न देखा जे यहाँ से दे भेल ते यहाँ से बनाबै के कोनो चीज के भवंश नहि होइए। तोरा कोनो कथी चीज लगा के नहि। हमर बेटी को लक्ष्मी पैदा लेला। हाँ, लेबे केलक हमरा। हे भगवान गो बाबू हमर नहीं न न न नहीं कानम नहीं कानम। कथी ला जन्मला, कथी ला जन्मला? जा डॉक्टर के बजा के लागा। हमरा बुते नहि हैत बजाल ते तो बेटा हमर गए की हम करू, की करू? नहीं गे बाबू मोजी गो बाबू। आगे मैं के फोन केने छलही? हाँ बाबू फोन केने छलियै माय के। खुश रह, खुश रह। देखो ना की कहीं भेलै दाई के? पता नहीं रे। गोर खुशी लागै छी। दिया ना। आ नीके रहू। की भेलै नहीं भेलै? अइयो दाई के मोन खराब है कान तऽ किया ने डॉक्टर सबके बजा के कनि देखा देलियै? हम एकरा पीछे के कंगाल भऽ गेल छी। भाग भाग, की करै छी? जन्माबिया के शौक है एगो आँय, ओकर पतपाल नहि कऽ सकै छी अहाँ। हमरा ओहि दिन से भवंश नहि होइया घर में जहिया से भेल तहिया से। खबरदार कुर्सी लगाई बाय। अरे यहाँ के घर में लक्ष्मी जन्मल हन आँय, आ लक्ष्मी जन्मल हन आ तै तकर बाद अहाँ कहै छी हमरा भवंश नहि होइया। हमरा लेके लक्ष्मी नहि है। फेर एक लगवा दे बाद में। आँय गो दाइ। की हो बाबू? कहलियौ डॉक्टर देश से नहि देखेल हा? हम यहाँ कहै छियै, कहै छियै मर्दबा के तऽ नहीं सुनै हमर बात, नहीं सुनै है। बुझही जेना मे किछु भऽ जेतौ तऽ तू लैत रही है। किछु भऽ लैत रही है। किछु भऽ जेतै कथी? 17 किलो के हमर बेटी छल से एखन तक 7 किलो के भऽ गेलै हौ। डर। पूरा देह में का गुद्दा उतर गेलै एकरा। बुझा सबटा गलि गेलै ई। जन्मैत काल में इएह मोटगर गटगर छलै आँय, आ देखा के हमर नतनी केना सुखि पड़ा सुखि के परास भऽ गेल आँय। जहिया से मन खराब एकरा भेलै तहिया से दुनू माय बेटी हम परेशान रहै छी, लेकिन ए मर्दबा के कनिको कोनो चिंता फिकिर नहि। कहै छी डॉक्टर के बजा के लाउ हमर बेटी के देखाउ, लेकिन नहीं सुनै है। सुनतै नहि कोना सुनै है। नहि सुनतै कोना नहि, देखा दै छी। बाबू न यौ, नहि कानू गो सुन। बाबू हमर जाओ के जाओ गाँव घर में तक कोनो डॉक्टर है बढ़िया तऽ ओकरा बदले तऽ देबै हम पैसा, पैसा देबै ने? अरे हाँ देबै हम। हाँ तऽ हम जाओ। जाइ छी, बजेने आबै छी। कुब्बा नहीं है एकरा पैसो दैत, एगो इलाज बारी करेते तै के कुब्बा नहीं है। खाली पैसा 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 करैत रहे। बाल बच्चा के आगे में पैसा बड भारी है, बड भारी। कहीं तो कहत अरे लोग के धिया पुता के मन खराब त कर्ज बर्ज लऽ के जाके धिया पुता के देखबै इलाज करबै है। तऽ करे नहीं है आँय, आ से के मन अपना धिया पुता के छोड़ दे कोनो नहीं के आँय, नहीं गे बेटा नहीं कानू, की कहिए बाबू? डल्ला बता एक दाई रत्ती के दूधो देखिए। नहीं पिए है, दूधो लबा। नहीं हो। आबा। आ से आई सब आई के आई खेबे आई नहीं आई करे आई है। दाई के की भऽ गेल? ना ना ले ले लक्ष्मी बेटा के ना की ना भऽ ले। गेल? आय आहा, ना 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 हो। अरे पढ़लहुँ लिखलहुँ चरबाहा स्कूल में केलहुँ क्लास। अरे पढ़लहुँ लिखलहुँ चरबाहा स्कूल में केलहुँ क्लास। आ डॉक्टरी करै छी भैया, आ डॉक्टरी करै छी भैया, पढ़िकऽ आठमा पास हम छी डॉक्टर यौ। लोक कहैया झोरा छा छाप हम छी डॉक्टर यौ। आला लगबै छी झकास हम छी डॉक्टर यौ। हो सुइया लगबै छी झकास हम छी डॉक्टर यौ। पानी चढ़बै छी झकास हम छी डॉक्टर यौ। चरवाहा विद्यालय में जे आठमा पास कऽ कऽ आ तकर बाद डॉक्टरी में बहाली भेली। ऐं अखनो हम जे है माल जाल बकरी कुत्ता बिलाइ सबके डिलीवरी करबै छी का। कियो मस्ती बाबू हाँ हाँ की हाल समाचार अहाँके भैंसी ठीके है ना? गाय जगलै हन यौ। गाय हाँ, जागि गेलै हन जे ओकरा की करियै? बुझियौ यौ सरकार, घड़ी घड़ी अहाँके भैंसी जगै है, गाय जगै छै। आँय हाँ। आँय ठीक है ना गाय यो? नहि, बड्ड भोकरै है। भोकरै है तऽ बुझियौ कि अहाँके गाय जागल है। आ नंगरी ओकरा कोनो पटपटबै है यौ। आँय नंगरियो पटपटबै है। नंगरी पटपट। हाँ। तब तऽ यहाँ ओकरा ढाकर से देखबियौ, ढाकर उ खोजि रहल हन। अहाँ आरके एम्हर है नहि ढाकर? बुझियौ ढाकर कतऽ से एतै? एकाध गो रहै इलाका में, सब उपटि गेलै। सब अढ़ाई जे सौ उधर रुपैआ लै है एक मुठ के यौ। से तऽ 250 रुपैआ लगबे करै है। हमहूँ जे सफैया कऽ कऽ सीमन दै छियै तऽ हम 500 रुपैआ लै छियै। बुझलियै कि नहि बुझलियै? ई बात होइ है, ढाकर से जब आबै है तब बढ़िया बच्चा होइ। यौ मास्टर बाबू, हमरा लग अहाँ डींग नहि हाँकू। आँय यौ, राइतो डिलीवरी करा के लेलहुँ कुत्ता के, ओ कुत्ता जे है बिलाइ के बच्चा के जन्म देलकै हन। बुझलियै कि नहि बुझलियै? ई कोन युग हो गेलै यौ? आब की युग भऽ गेलै से अहाँ बुझियौ, आ हमरे यहाँ सिखाबै छी आ पढ़ाबै छी। ये तऽ बहुत अनुचित के बात है। ये बिलाइ के कराबै छी, कुत्ता कराबै छी, बकरी के कराबै छी, भैंसी के कराबै छी, गाय के कराबै छी, सबके डिलीवरी कराबै छियै, आदमी तक के डिलीवरी करबै छियै का। आँय आरी गुरी डॉक्टर बुझाइ छी? आँय तैयो लोक हमरा झोरा छाप डॉक्टर कहि रहल हन, घोरमा झोरा छाप डॉक्टर। बच्चा जन्मा के बहिन के हम पछताइ छी, हम अपन गंदा नहि पोछै छी से बच्चा के हमरा पोछऽ पड़ैया। बाप रौ बाप, मोनो यौ यौ की फुदर फुदर करे बाजने छी? डॉक्टर के कहने चलू बजबै ला, की भेलै? डॉक्टर साहब लग भीड़ चले जा दे, कहलकै आबै छी हम। आ भैंस के सीवन दै छलै हाथ घुसिया। मारबै आइयो जानवर वाला डॉक्टर के कदला जाके कहि देलियै। जे आदमी के देखै है ओहि डॉक्टर के किया नहीं कहलियै? ओ सबके देखै छै, मालो जाल के, आदमियों के। बुझा नामी डॉक्टर छै, अहाँ पता कऽ सकै छियै। बुझा ई कोन डॉक्टर है कन से नहीं जाए। हम आबि रहल छियै कनी। अरे जल्दी फेंक के आओ ना। यो डॉक्टर के आब रहै कहि छै कहलियै फेंक कि ने कि ओ ने चलि एलियै? एकर मर्दा पर हमरा कनिको भरोसा नहि होया बाबू, की केना होतै नहि केना होतै। डॉक्टर के कहनाइ तऽ होतै कि नहि कहनाइ होतै? ई हमरा तऽ एकरा भरोसा नहि होइया। गे दाई कहलकौ तऽ आबै है कन, अब कब एतौ तब ने डॉक्टर नमस्कार। साहब। नमस्कार नमस्कार। कनी आबे में देर भ गेल, कनी के आबे में देर भ गेल। कहली किया हाँ। कते देर करि देलियै अहाँ आबै में? यौ सरकार की कहै छी, एकटा परसेंट रहै है तब ना। जल्दी से हैं? कनी देख दियौ डॉक्टर जल्दी साहब से। आबि गेलै डॉक्टर साहब? हाँ हाँ आबि गेलहुँ आबि गेलहुँ आबि गेलहुँ आबि गेलहुँ। जा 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 जा। अरे, अरे, डॉक्टर साहब ई की करै छियै डॉक्टर साहब यौ? यौ यौ डॉक्टर साहब की करै छियै यौ? जा अयो डॉक्टर साहब, हैं? अहाँ की कऽ देलियै? मैडम घबराइए नहीं, हम परसेंट को टेटनस का सुइया दे दिए हैं। डॉक्टर साहब टेटनस के सुइया क्या दे दिए? हाय डॉक्टर साहब, हमर बाबू बेहोश किया भऽ गेलै? अरे बेहोश इसीलिए हो गया, जो ये आपको 2G SIM होगा ना, वो जल्दबाजी में जो है नेटवर्क छोड़ देता है। तो आपके बाबू जो है 2G SIM है, इसीलिए नेटवर्क छोड़ दिया है। आधा घंटा में इसको होश आ जाएगा। आधा आ घंटा जाएगा में? हाँ, आधा घंटा में आ जाएगा। आधा घंटा में नेटवर्क में चल जेतै किया? आ पूरा आ जाएगा, हे पूरा आ जाएगा। भगवान, यौ अहाँ की केलियै? अतऽ देखबऽ के जकरा तकरा देखबे नहि करै छै, केकरा आंसू या धऽ बच्चा देलियै? के देखबै ला मंगेने छली डॉक्टर साहब, बजेने छली। बच्चा को? हाँ, दिखाने के लिए। आई बच्चा के देखबै ला। हे कैसा आदमी है आप, खरियार के आपको कहना चाहिए ना जब बच्चा को दिखाएंगे। हैं मुझे कम सियाना आदमी को सुइया दे दिए। डॉक्टर साहब बैठू अहाँ, कने हमर बच्चा के देख दिया, नीक जी का देख दिया। ओ हटिए हटिए हट हट, क्या हो रहा है बबुआ को, क्या हो रहा है? की भ रहल है पूछो नहीं, ही 2-3 दिन से नहीं दूध पिए है, न सेरलक्स खाए है, न कनिको पानी पिए है एक चुरुक, आ खाली फकड़ते रहे, कनते रहे है खाली। देखिए कैसा भी बीमारी होगा, बच्चा जो है पैखाना करता हो, बच्चा के नाक से पानी निकलता हो, बच्चे का कान बहता हो, बुझे कि नहीं, बच्चा ढिरियाता है, बच्चा भूमियाता है, सबका इलाज कर देते हैं हम। तो हाँ। मुँह की तो कुछ कर देना इलाज, पेट से खराब भ गेल है, कुछ खाई नहीं पिया नहीं रहला, बस पानी जा रहल है। घबराइए नहीं मैडम, बुझे कि नहीं, सब जो है इसका बच जाइए मर्दमा है, ये बाबू, आओ, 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 आओ। ये छोटा मर्दमा है। हैं? हाय हाँ, ये रोज गली भोर के नहा लेता होगा पोखरी में, ते दुआरे बच्चा को सर्दी हो गया है, आ बच्चा जो है भोकरता है आ छू करता है। ई यहाँ की कहै छियै? हाँ सही बात कहते हैं। एकरा वजह से ई सब भ रहल है। अहिना हमार बहू भोर के नहा लेती थी तो बच्चा जो है भोकरने लगती थी, बुझे कि नहीं? अरे तो हमको बुझाता है यो मर्दवा नहा लेता है। अरे हैं? तो म्या न है तो तब ना बच्चा के सर्दी होता है, ई तो बाप छै ना। Shut up! तुम भले गाना नहीं सुनी है। अरे दुर्गा है मेरी माँ, अम्बे है मेरी जा क्या ससुर जी, जा क्या। देखे देखे, अरे गाना में बहुत शक्ति है, सुनते मात्र आदमी को होश आ जाता है। देखे देखे आपका बाप जो है होश में आ गया। तू ठीक छा ना? ससुर जी ठीक छी ना? ओह छोड़ू ना हमरा। ए, पूरा ठीक है। अरे क्या नींद पूछ में रहे हैं आप? छलिए हम सुतल त उठा दे के चाही ना, डॉक्टर आबि गेल हाँ त। बाबू तू नींद में नहीं छला, तोरा ई डॉक्टर बाद सुइया दऽ देलकै तै खातिर बेहोश भए गेल छला। मरबै त हमरा कह देले सुइया दऽ देलकै रे। टेटनस के सुइया दऽ देने छला तोरा। तोरी बहिनी हमरा अंगुरियो ने कटल छल ने पैर कटल छल, आ तै पर टेट टेट वही हिनका कहले ई पागल डॉक्टर जे बुझाय। अरे नहीं कटा था, कटने वाला होगा उसको रोकथाम करेगा ना। है डॉक्टर साहब, वैसे भी है डॉक्टर हमको साहब, हमको माया लग जाता है, फ्री में इलाज हम कर। है डॉक्टर साहब, सुन ले रहे हैं क्या? क्या हुआ? वही है। क्या हुआ? बच्चा के देखे ना पहले। ये हमर बच्चा के देखो ना यहाँ। अरे बच्चा को देखेंगे, अब ये आपको पड़ेगा टेटनस का सुइया। टेटनस का सुइया? हमरा क्या पड़ेगा? ए, ए, अब पागल भऽ गेलो, सबके सुइया किया? पागल हो गया डॉक्टर साहब। देखिए। सबके कोनो एक्सीडेंट भए अरे गेल किया? नहीं कटा है, लेकिन आज ना कल जो है कुटी कटा में कटिया सकता है इसका। हमको पागल नहीं है, सब नहीं कुछ मार काटे। जान से कुट्टी कटते ही। ये दाई चलिए। कौन पागल चलिए। साइकिल डॉक्टर साहब अरे, लगे। मुंह करो, मुंह जा, करो, जा, जा, ए, जा। ए, ए। हाय हाय भाई डॉक्टर साहब, क्या हो गया? फालतू का चल, सुइया चल, यहाँ चल, तक चल, लगा चल, चल, के चल, देखिए डॉक्टर हम हैं कि आप हैं? हैं? चरवाहा विद्यालय पास किए हैं आठवां, उसके बाद नौकरी प्राप्त किए हैं। मरवाई हैं? चरवाहा विद्यालय कता है जे? कहाँ? कहाँ है? गांव गांव में खुला हुआ है, तोता को पता नहीं है चरवाहा विद्यालय कहाँ है। है, अहाँ एक नंबर के पागले छियै, जेकर इलाज करला बोललहुँ तकर तऽ तखन से करबे नहि करै, जेकर तकर सुइया भोकनाइ छै भोकनाइ छै, कथी या? गेदा आई डॉक्टर के चक्कर में रहबे त सब मारल जबे, सब मारल जबे। ई डॉक्टर पर बता संकल है कन, ई कोनो ए, डॉक्टर- बताइए आप हैं, हम क्या ए, डॉक्टर साहब, आप बता, अहाँ झोरा छाप डॉक्टर छियै, अहाँ के कोनो तरह के बीमारी पकड़ाई है? लोग तो इसी तरह कहता है हमको झोरा छाप डॉक्टर है। तऽ अहाँ छी झोरा छाप तऽ कहब ने झोरा छाप। हट आप! आपको पता नहीं है। अरे पढ़लाऊं लिखलाऊं चरवाहा स्कूल में कलाऊं क्लास। बात तो गौर कीजिए, गौर कीजिए। अरे क्या गौर करे? अरे पढ़लाऊं लिखलाऊं चरवाहा स्कूल में कलाऊं क्लास, आ डॉक्टरी करै छी भैया, डॉक्टरी करै छी भैया पढ़ के आठमा पास, हम छी डॉक्टर यौ सुइया लगबै छी झकास, हम छी डॉक्टर। हे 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 हे। ब्राह्मण भागू जाओ, भागू जाओ, मार दे। बाप रे बाप, सोच ले कहीं, सोच ले तो घर में सब। हाय, चल चल निकल निकल निकलो, यहाँ डॉक्टर साहब ने देखो। चल, पेशेंट को बेला दिए, निकलो। पेशेंट को बेला दिए। निकलो वहाँ, घर वहाँ। चलो निकलो वहाँ से। हाय अपन बेटी के इलाज हम कतुआरे करब। हाय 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 निकलो वहाँ से। हाय, कैसा आदमी है आप? हाय, 527 रुपया कौन देगा? फट मुंह के चप्पल एक रुपया नहीं मिला, चल जाओ वहाँ से, नहीं तो मारे लगो सोझे पाती पाती देगा। बुझिए झोरा निकल जाओ डॉक्टर सरकार का बच्चा कैसा के इलाज कैसा करेला। आदमी सब बुला लेता है, इलाज नहीं करवाता है, मार के बेला देता है। भाग लो के ना भागू। गेलो बाप रे बाप, ये हम कौन चौपाट डॉक्टर बेले। बाप रे बाप। देखा तो भाई साहब लीजिए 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 ना। अरे एकरा हम अब की करबै? अरे इसको लीजिए आ हमको पिछाड़ी में दे दीजिए। फट आई फट गेलो वहाँ से। बुझिए बुझिए कैसा आदमी सब है। न लेता है आ न हमको जो है लेने देता है। नहीं, चलू के गेला। पूछिए पूछिए। हो बाबू हो, ये ना हमर बेटी ठीक नहीं होय वाला हो, चलो कोनो हॉस्पिटल में, गे चलो कोनो बढ़िया डॉक्टर हॉस्पिटल में। गे दाइ, एहि डॉक्टर के चक्कर में रहबे तऽ सब मारल जेबे। सही कहै छौ। सब मारल जेबे, नीको आदमी के बीमार कऽ देतौ। नीक आदमी के जाके सुइया दऽ दे बुझत, एना में किछु भऽ जेतै तब। ताहि दुआरे कहै छियौ कोनो नीक डॉक्टर में चल। चल नहीं कोनो नीक डॉक्टर लग चला, दाइ के देखा। हाँ। बाप रे बाप, हमर बुआ के कुछ से कुछ भऽ जात। चल। हो देखलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलियै ना? आँय, ताहि दुआरे कहै छी अहाँ सबके झोरा छाप डॉक्टर पर कखनो विश्वास नहि करब, कखनो विश्वास नहि करब, नहि तऽ आलतू के फालतू दवाइ दऽ देत आ उना के दुना लगा देत अहाँ सबके रुपैआ। आँय, ताहि दुआरे कोनो तरहके प्रॉब्लम रहए, कोनो तरहके बीमारी रहए, जाकऽ नीक डॉक्टरसँ सलाह लऽ कऽ तब दवाइ बीरो खायल करब आ तब कोनो काम करब।